हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम चना दालि और गेहूं आटा से फाड़ाके रेसिपी लऽ के एलहुँ और वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम लेलियै चना दालि 1 कटोरी, लगभग ई 150 ग्राम तक छै, अपना अनुसार कम ज़्यादा लऽ सकै छी। और एकरा हम पानि दऽ कऽ 4 से 5 घंटा तक फूलै लए छोड़ि देबै। या सुबहमे बनबैके यऽ तऽ राति भरि छोड़ि सकै छियै, शाममे बनेबै तऽ मॉर्निंगमे दऽ देबै फूलै लए। आओर देखियौ लगभग 5 घंटा भऽ गेलै आओर ई फूलि गेलै चना दालि। आ एकरा हम 2 से 3 पानि बढ़िआँ जकाँ धो लेबै। देखियौ कते नीक धुला गेलै। आब एकरा हम की करबै, मिक्सी जारमे डालि देबै। एकर जे फाड़ा होइ छै ने बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आओर हेल्दियो होइ छै। आओर एहिमे हम लहसुन, आदी आओर हरी मिर्ची दऽ देबै आओर एहिमे हम आधा चम्मच जीरा दऽ देबै। एहि सबसँ टेस्ट बहुत ही बढ़िआँ आबै छै। आओर कनि हल्दी पाउडर दऽ देलियै जाहिसँ कि पीलापन रहतै तऽ बढ़िआँ रहतै। आओर करी पत्ता 1 मुट्ठी दऽ देलियै। करी पत्ता हेल्दियो होइ छै आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर एहिमे हम दऽ देलियै छोटका चम्मचसँ 1 चम्मच सांभर मसाला आओर स्वाद अनुसार नमक, जे बादमे नहि मिलबऽ पड़तै ओहि दुआरे सब मसाला साथे दऽ कऽ एकरा हम पीस लेलियै। आओर हँ दोस्तो, एहिमे हम पानि दऽ कऽ नहि पिसलियै। जब ज्यादा टाइट मतलब हेतै, बढ़िआँसँ नहि पिसायत तऽ 1-2 चम्मच पानि दऽ कऽ एकरा पीस सकै छियै, लेकिन ज्यादा गीला नहि करैके छै, एकदम एनाहिए बैटर तैयार करैके छै पेस्ट। आओर एतऽ हम 1 कटोरी लऽ लेलियै गेहूँ आटा। गेहूँ आटाके पहिलैए हम चालि लेने रहियै आओर एहिमे नमक दऽ देलियै आओर ई अजमाइन छै आओर एहिमे दऽ देलियै मंगरैल। एहिसब मतलब फायदो करै छै आओर टेस्टियो बनै छै। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला कऽ नॉर्मल पानिसँ सानि लेबै, जेना आटा सनै छियै रोटीके लेल तेनाहिए एकर डो तैयार कऽ लेबै। बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै, लेकिन चना दालि फूलल रहतै तऽ आओर जल्दी तैयार होइ छै। चना दालि खाली फूलल रहक चाही। आओर एना कऽ हम आटा सानि लेलियै आओर एकरा हम 4 से 5 मिनट तक ढाँकि कऽ छोड़ि देलियै। तकर तब तक एतऽ हम गरम पानि चढ़ा देलियै, मतलब ठण्डा पानि कड़ाहीमे 1 कड़ाही दऽ कऽ ढाँकि देलियै, जाहिसँ कि पानि बढ़िआँ जकाँ गरम भऽ जेतै। लगभग 5 मिनट भऽ गेलै। फेरो एकरा हम बढ़िआँ जकाँ आटाके मसैल लेलियै, एकरा लोहिया काटि लेलियै। लोहिया अपना अनुसार छोट नमहर जेहन होइए काटि सकै छी, लेकिन एतऽ हम लोहिया जे छै से एकर नमहर लोइ कटबै। आ काटि कऽ एकरा हम बेल लेबै परथन लगा कऽ, जेना रोटीमे जे परथन लगबै छियै तेनाहिए लगा कऽ। आ एकरा हम नमहर जतेटा चकला छै एतेटा हम नमहरे नमहर बना रहल छियै। आओर दोस्तो, ई जे छै बच्चाके लंचमे या बड़ाके लंचमे या जब खाइके मोन यऽ तब बना सकै छी। बहुत ही टेस्टी आओर हेल्दी होइ छै। ओना सब कोइ बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। आ एतऽ जे हम तैयार जे केने रहियै, पीसने जे छलियै बैटर, एकरा भुजबै नहि, एकरा कच्चे एहि रोटीमे हम लगा देबै ऊपरसँ। आओर एहि सबमे ज्यादा तेल आओरके जरूरतो नहि पड़ै छै। देखियौ एनाहिए कऽ कऽ हम सेट कऽ देलियै आ एकरा हम दुनू साइडसँ मोड़ि लेलियै। एहिमे हल्का पानि लगा देलियै जाहिसँ कि बढ़िआँ जकाँ चिपकि जेतै आओर ई जल्दी नहि हटतै। हल्का पानि लगा कऽ चिपकेबै ने तऽ बढ़िआँ जकाँ मजबूताइ मतलब बढ़िआँ टाइट भऽ जाइ छै, जाहिसँ कि एहिके अन्दर जे दालिके जे पेस्ट देने छियै चना दालिके ओ नहि निकलतै। आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ हम चारू ओरसँ चिपका देलियै। देखियौ एकदम बढ़िआँ जकाँ चिपकि जाइ छै। एनाहिए कऽ कऽ हम 2-3 गो बना लेबै। देखियौ आ ऊपरसँ जे जमाइन आ मंगरैल देने छियै तऽ देखैयोमे नीक लगै छै। आओर आटा जे सनबै तऽ ओहिमे तेल घीके जरूरत नहि छै। ओना इच्छा अछि तऽ दऽ सकै छियै, लेकिन ई हम बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। आओर एना कऽ कऽ देखियौ हम दिखा रहल छियै लास्टवला एनाहिए कऽ कऽ चिपका देबै। देखियौ आ जब दालि भात आओर खाइके मोन नहि हैत, पूरियो सब्जीसँ बहुत ही टेस्टी ई रेसिपी बनि कऽ तैयार होइ छै आ खाइमे बहुत ही टेस्टी लगै छै। आ एक जे छै से एकर छोटो साइजमे बना सकै छियै, हम कनि नमहर साइजमे बनौने छियै। आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ चिपका देलियै पानि लगा कऽ। एहिमे ज्यादा ताम झाम नहि छै। देखियौ एनाहिए कऽ कऽ हम 3 गो बना लेलियै। तब तक एना पानि देखियौ पानिओ खोलि रहल छै। एहिमे हल्का नमक दऽ देलियै, कनि हल्दी पाउडर, जाहिसँ कि आओर बढ़िआँ रहतै पीलापन। आ देखियौ एनाहिए कऽ कऽ खौलल पानिमे दऽ देबै, जेना बगिया आओर बनबै छियै तेनाहिए। जब पानि खौलऽ लगतै तबे एहिमे दऽ देबै आ एकरा हम बढ़िआँ जकाँ सेट कऽ देबै। देखियौ आ ढकि कऽ लगभग 4 से 5 मिनट तक ढकि कऽ छोड़ि देबै। देखियौ, ई अपने सिझ गेलै। आटा जे छलै ऊपरमे अन्दरोके सिझ गेल हेतै। आओर देखियौ, अलगि गेलै, मतलब पानिसँ ऊपर आबि गेल तऽ यानि सिझ गेलै। आ देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम तीनू निकालि लेलियै। आब ठण्डा भऽ जेतै, मतलब हल्का गर्मे रहतै, तबे एकरा हम पीस पीसमे काटि लेबै। अपना पसन्द अनुसार चौड़ाइ जादो राखि सकै छी, कमो राखि सकै छी। आओर एनाहिए कऽ कऽ देखियौ, चाकूसँ सब काटि लेलियै। आ देखैयोमे बहुत ही नीक लगै छै आ बच्चा सबके बहुत ही पसन्द अबै छै ई। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम तैयार कऽ लेलियै। आ कलरो जाहिमे देने रहियै तऽ बढ़िआँ कलर आबि गेलै। आब एना एक पैन चढ़ेलियै, चाहे कड़ाही, लोहिया, कोइ भी चीज। एहिमे हम दऽ देलियै सरसो या रैचियो दऽ सकै छियै, तिलो दऽ सकै छियै। तऽ हम तिलो दऽ देलियै, जाहिसँ कि तिलो तऽ हेल्दी होइ छै। आ देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम ऊपरसँ दऽ देलियै आ एकरा हल्का भुजि लेबै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ धीमी आँचपर धीरे धीरे उलटि पलटि कऽ देबै, किएक तऽ एहिमे दूगो मिरचाइ दऽ देबै। उलट पुलट इएह दुआरे करबै जे हल्का सेका जेतै। आ ऊपरसँ करी पत्ता पहिले दैतियै, करी पत्ता तऽ जरि जेतै, ओहि दुआरे करी पत्ता हम लास्टमे देलियै। देखियौ, आ करी पत्ता बहुत ही टेस्टी होइ छै। अगर नहि यऽ तऽ कोइ बात नहि, बिना करियो पत्ताके बनै छै। ओना आइ काल्हि सबके पास सब किछु उपलब्ध रहै छै। आओर देखियौ, आ ई अपने आप धीरे धीरे हल्का फ्राइ कऽ देबै। आ ऊपरसँ हल्का नमक दऽ देलियै। आ ऊपरसँ हम फेरो छोटका चम्मचसँ 1 चम्मच साम्भर मसाला दऽ देलियै आओर कनि धनिया पाउडर दऽ देलियै। आ देखियौ, आ कलरो चेंज भऽ गेलै। बहुत ही टेस्टी आ बहुत कम समयमे बनि कऽ तैयार होइ छै। ऊपरसँ धनिया पत्ता दऽ देलियै। आओर ई जे यऽ चना दालि आ गेहूँ आटाके फाड़ा बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर दोस्तों, लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। चैनलके सब्सक्राइब नहि केने छी दोस्तों, तऽ प्लीज चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद, प्रणाम।